हाँ बाबू कला मार छो कला मार छो। फेर मारलक हो तोरा सबके? नहीं। हाँ। बहुत बड़का कांड भ गेलै बाबू। कथी भऽ गेल बा? खुदरा ना अपन। हाँ। पंचा बेटी के लऽ के भागि गेली हो। उ पंचा आयल छलै नौ गधिया के मारि सबके मारलकै या आ पर से तू मारऽ लगलो। एक तो पंचा जैसे किसे की करे लगा। उ सर पंचा? हाँ। बाबू। हाँ। देखला। हाँ। उ हमरो मारतो। हम तो रहियो दालि उलबे त हाथ में हंसुआ रहो गर्दन में जे भिड़ैलियो ना। हाँ। डर से भगलो। एहि के बदला त लिअ पड़ती बाबू। लिअ पड़तै? ये उ हमरा कहाँ चिन्हलकै या? ओकरा एकदम कैखी में मसोरि देबै। की कहियो बाबू, टोटी के जे पटकलकै या तू जे रहितो ना त मारि दितो ओकरा, एते जोर से मारलकै या। हमरा टोटी के मारलक ओकरा, उ ओकरा एकदम गर्दन मसोरि देबै। है कतौ? कहै छलियै तोरा नाता कुटुम केकरो नहीं छोड़बौ, आ ताहि दुआरे जेना जे धान के जे झाड़ैत रहै छी एना एना तेना टोटी के झाड़ै छलियै। अहाँ जायब कहीं अहूँ के नहीं झाड़ि दे। ओकरा तऽ हम जेना ट्रैक्टर के थ्रेसर में ने दौनी करै छै तेना थ्रेसर में दौनी कऽ देबै। रे टोटी ओकर घर तू देखने छी? हाँ। चल सार के खने हम जाइ छी फरिछा लेब। बुधन चल। पहलवान के चिन्हल की का? चल। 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 देखबै माय, हमर बाप तो ओकरा जैतिए लेती कांखे में। आ ई डर छरुआ कथी करै छै? जाइयो ना। हम नहीं जेबै। देखली माय? जाही ना। पंचा हमरा अकेले में देखे तो मारत नहीं। अब ये हमर बाबू आ भाई नहीं रहते। वो तो पहलवान है तो वो अपन फरिछती ना। अहाँ के बेटा कोच्चा में नुकाए वाला हबे, देखलिए केहन हबे? आ तने धा के डर भी रही, हम मार दे छी बोलू बा रे चुल्लू भर पानी में तू डूब मत। अरे वो गेलै या तू नुकाय छी आ कहे घर में मार करेला होय छौ। है तो घर में मार करेला ये पंचा से मार करे में फर्क है ना। हाँ भाई भागल अहाँ के, हमर बाप आ भाई गेल आया हम मौगी जका घर में नुकाओ। तोरा सबके केस तो फिर छो ना हमरा नहीं किसी एक तो वो बुढ़वा के हमरा नौकर दे के मार मार देलक। बुझियो माय हमर केस है अहाँ के ये कथोर में कोई खुदरा। हाँ। खुदरा तो पड़ोसिया है ना। जो ना पगड़ी बांध ले मोछ बना ले लड़िए रे हम नहीं बनाएब ना तैयो तोरा लागी हम काफी छी बुझले। तोरा सन डर छेरुआ नहीं छी, चूड़ियो पहन ले छी त मर्द जका करेजा रख ले छी। हाँ जो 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 हम नहीं जाइ छी। चलू माय चल चल। तोरा घरे में भनसा बनैया कहिए। हम कहने जाइ छी एकरा सबके कारण मारि कर झगड़ा बेसाह तो ई सब कोन कोन कांड करतो ई सब आ मंगनी में मारि खा लेलियै हम आ अखनो हम फेर कहने जाइ छी मारि कर। ये घर हो। ये घर है। हाँ। पंचा हो पंचा, अरे पंचा छा कि छक्का भ गेला घर से निकला ने मर्दाबाजी का। तोरा अपने आप के बुझाए छै बड़ घमंड, निकला तू घर से। एक बाप के बेटा छै पंचा ता फैसा ले आ देखै छी कते तोरो ताकत। तू बुधन पहलवान के नहीं चिन्ह लिया, हमरा कर कुटुंब सबके हमरा टोटी बेटा के मार ले आ फैसा ले आ। बाबू उ रहितो त निकला रहितो मार करला, हमरा बुझाया न है की कहीं जाओ। केकरा खोजे था? पंचा के। पंचा ना गए, हम बेटी खोजे गेले। बेटी के खोजे गेले? हाँ। उ डर से भागल होते। उ होते तो बवाल कर देतो। ए, उ की बवाल कर देते? उ आगी भेल है तो ओकरा हम पेट्रोल से जरा देबै। बाबू न है। नहीं, हम फैसा लेबी तो जब तू जो। ना, उ आते टाइम उ न है त केकरा जरा मार करबा चला। आवत है वही एक बाप के बेटा। चला, चला। फैसा लेती आवत है। बाबू छा ओकरा से त कहियो फिर छा लेबा रे। हां। तू तिनका शांत हुआ ओना ब्लड प्रेशर बढ़ जतौ। शांत की हो? हमरा शांत होबा दे तू तब ना। ओकरा से तो हम बाद में फरिछाबै, पहले तो एकरा से फरिछाबऽ के। ई पागल सबके पागल बना के छोड़ने, एकरा कारण से 12-12 बजे रात में हमरा जाके बैठा पड़ैया। एकरा तो हम नहीं छोड़बे। हमरा कारण से जाके बैठे पड़ैया। नहीं नहीं कि ई कते टेंशन दैया हमरा, ई दुनू मिल के तीनू मिल के से देखाबै छियै। टेंशन दैया? कथी के टेंशन? कथी के? कथी के टेंशन नहीं दैया? हाँ पूछ लियौ ना। कथी मुंह में बकार नहीं है, कहियो ना कथी। सुनु मां एकर बोली कथी के दिउ त बाजा नहीं आबै छौ। भरि गांव, भरि गांव झिझिया लग के जैसे डांस एना एना करै छै कि हमरा सब लोग जैसे ताना मारैया जे एकर घरवाली नचनिया है। हाँ। नचै छै। माय सही बात है। जय जब वो भगवान के काम है तो तू ओहू लागे कहै छी ओकरा बापे के। नहीं के हमरा नचनिया कहल के के कहबो कहै त भरि गांव के लोग कहै छै। बाबू झूठ बोले छो, सबसे सबसे गांव में सब बड़ाई छोड़ी हो। समझे? हाँ। पूरा गांव से पूछ लियो से एकर बड़ाई कते चले छै। बड़ाई केना चले छै? बड़ाई चले है हमरा लग लोग की की बजी से हम जानै छी। सब जानै छी हम। गांव में जे हमर बेटी के नाम अभी तक ल चलते, अहाँ के परिचय देबऽ के जरूरी नहीं। समझनी ठीक कहै छै। हमर बेटी है तो बेटी है, अभी तक वहाँ नाम चलै छै और वो अभी तक ल बदनाम नहीं भेलै है। सब अहाँ के कारण झगड़ा भेलै है। अहाँ मोगी जी के घर में बैठल छी, आई औरत सबके छली झगड़ा करे। कथी करू, सब आदमी मिल के हमरा पर लागल रहैया, कोई आदमी खाए ला नहीं दैया। अब उल्टे जैसे बात कहिए गरिया भी है, अहाँ के ये जे टोटी है कनिका मारैया पत्री होती ढीला भऽ देब। हाँ रे टोटी तो बदमाशी कर नहीं मारबै। तो बदमाशी अकेला करै छी? अहाँ अपन पागलपन नहीं छोड़ब के नहीं छोड़ब? बाबू। बदमाशी करत त मारबे करत। सुना ना। हाँ। ई केकरो ना है, मतार जनमलकै। हाँ। पंचा नौ गधिया के मार मार के मारलकै, से ई उठ के नहीं गेलै लड़ा ई हमर होतै। गे सनका हो न मर्दावा हो न मौगी हो। हाँ हम सनका छी, अहाँ बड़ निमन छी। निमन नहीं छी त हम केला मारि करऽ ला एलियै आ घर में लेके चूड़ी पहन के बैठल छी। अहाँ जकाँ पहलवानो रहके चाही ना। त पहलवान कैला ले छी बनो? पहलवान कानो बनै छै। एगो त टोटी अहाँ के लागी काफी रहे। ए ई मुँह से कखन तो गर्दन दबा सकै छी। ए मुँह से त सब चीज काटो दै छी चोरा के, अहाँ चिन्हली नहीं मुँह के। बाबू ई खाली हमरा चरित्र पर शंका करैया, ई घर में बैठल बैठल कमाया ना धमाया खाली दिमाग शैतान के हमरा ई कहियो तू चरित्रहीन छे बालू। गे वही लायक हौ बैठल बैठल ओकरा दोसर के मोटरसाइकिल पर बैठ के जतै तो कहते नहीं। हाँ। रहिया के दिन तक गेले, कई दिन गेले रे, अब जाइए। एक दिन देखलिए तो एक दिन गेले, हम नहीं बुझै छियै। बाबू ई तमाशा तते कलको हमरा हाकिम सब के तते पिटलको, हम तया से पैदले जाय छी आ पैदले अबै छी। मां झूठ बात है नहीं से तो हमरा विश्वास है बेटी तोरा पर, ई सब एकरे खचरे होते। देख लहो करनी धरनी ना है, अखनी मर्दावा बनती से बुद्धि ना है आ हमरा जोरे कोच्चा में फाड़ अबित रहे छी लड़ाई कर मौगी जका मौगी हबा। खाली घर में मर्दावा रहती बनल, बाहर के लागी मौगी रहते। मर्दावा छियै तो छियै छियै कि चूड़ी पहन के घर में रगड़ा करेला, बाहर के लागी का हम केला जाब ओकरा से लागी मार कर हम। हाँ अपना में मार करे लागी रहते। हमर पहले फरिछा दिए बाप। अहाँ गेल छली कैला ने? रे टोटी गोता बाबू बाबा बाबू छोड़ दो, छोड़ दे, छोड़ दे बाबू, छोड़ दिए। एकरा तो हम ढेंग जी का बता दी थी, चीर दी थी। जिंदगी भर चीरे चीरे कहने छा तो कैला नहीं चीर देब। एहन कर्म करै छी अहाँ कैला से कहू तो कनका? कोन कर्म करै छियै? घर में रगड़ा करै छियै, बाहर कैला छै मर्दावा जकाँ बना। घर में रगड़ा हम करै छियै? के करै छै? खाली सब गलती हमरे बनबै छी, अपना बेटी के कुछो नहीं दोष है। हाँ गे बेटी कथी हम कैलिए? सुपातल तो एहन बन जाइ छै जेना कुछो करबे नहीं करै है। ई हेबे कले बुझाइ छै अलग दुनिया के लोग। सुन ले कहै छी आ पहिने अखन तऽ ओकरा पंचा से परीक्षा दिअ बुझली, तब एक दिन जैसा अहाँ हम अपन सब बात कहब तब अहाँ विश्वास करबै। ठीक है हम विश्वास करबै। हम सही छी कि ई सही से? रे साँच साँचे रहते, झूठ झूठे रहते। रह गेलै बात पंचा से, रे पंचा के आगू में हम असगरे कापै छी, केकरो जाय के जरूरी ना। ओकरा ओकर सार के बाप से भेंट करा देबै हम। सारा जड़ि ओ है। ओ कहै छै आगी भेलै। अरे आगी की है, हम तऽ पेट्रोल अपने बनल छी। ओकरा जारि देबै हम। छोड़बै का? हाँ, छोड़बै नहि। कोन जरूरी छोड़बै? आगा आगा अहाँ चलब, पछा पछा हम रहबै। अहाँ पछा रहू, हमरे आगा रह दू, लेकिन अहाँ रहै छी कहाँ? अहाँ तऽ भागल घुरै छी। आगे रहबै। चलू चलू। आ टोटियो रहतै पछाड़ी से। चल टोटी। चलो। चल। जो देखै छी हम। जो मार कर कर। ये माय, चलू ना अपनो सब। चल ना। ओना बात बेसी बिगड़ जती, नहीं रहबी तऽ। हाँ, हाँ। रहबी तऽ कनिका कंट्रोल कइने कल रहबी। पुलिस तो रोका सब चल। चल।